आर परिहारपुर वाली, अहाँ अपन बेटी रीना लेल केहन लड़का ढूंढि रहल छी बियाह ला? देखियौ, कराबऽ ला तऽ लव मैरिजो करा देबै, लेकिन लड़का जे छै से ब्राह्मण होबऽ चाही आर मैथिल ब्राह्मण होबऽ चाही सेहो। अच्छा, लेकिन मैथिले ब्राह्मण किया होबऽ चाही? देखियौ, आब अपन भाषा में बजतै बुझतै करतै तब बेसी नीक रहतै ने कनि। हँ, लेकिन आइ काल्हि मैथिलो सब कहाँ मैथिली में बाजै छै? जे नया नया कनिया बर सब होइ छै से तऽ बेसी हिन्दीए में नहि बाजै छै। से तऽ आब जेहन ओ सब करै, हमरा की। हँ, आब अहाँके बड़का बेटा के देख लियौ, ओ दुनू कनिया बर तऽ मैथिली में नहि बाजै छै, हिन्दीए में बाजै छै एक दूसरा के संगे। ओ लव मैरिज भेल छै ने, तैं कनि कंफर्टेबल नहि रहै छै। से लव मैरिज तऽ छै, लेकिन अहाँके छोटका बेटा, हुनकर तऽ अरेंजे मैरिज भेल छै, लेकिन ओहो अपन कनिया संगे हिन्दीए में बात करै छथिन से। हँ, से तऽ छै, आब की करिए, बच्चा सब बाहर पढ़ल लिखल छै ने, तऽ जेना अपन बजतै। अच्छा, तखन तऽ फेर अपन मैथिली मैथिल होय लड़का नहि होय, कोई फरक पड़ै छै जखन बाजा के हिन्दीए में छै तऽ। आब की कहू अहाँके, आब हवाए एहन चलल छै। से तऽ हमहूँ बुझै छियै।